जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। बहू के करब सेवा तऽ पेबै हम नेबा, बहू के करब सेवा तऽ पेबै हम नेबा। आ काया कलंथ दिया ए गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। वाह जय वाह गणेश जय गणेश। वाह रे ढोरबा वाह, माय बाप के झाड़ू मार अब बहू के कर सेवा। ई धिक्कार हो कतऽ से तोरा पे रे, धिक्कार हो। मर गो चुल्लू भाई पानी में डूब के दुनू प्राणी। हाय, कथी कहै ई की छथिन? बात हो? ई की कथी बात हो? कहै छियै? ए अहाँके मालूम नहीं है कि सास ससुर के अहाँ धक्का मार के निकाल देलियै? मालूम- भूल गेलियै? मालूम है कि अपने मन से गेले, हमने अपने मन से कहीं चल जाए। हाँ, अपने मन से गेलै। हाँ। मगर अहाँ एतऽ पर ओकरा अहाँ सतबै छलियै, धितकारै छलियै, ए, देखै जे नहि से नहि छलियै। बाजो, चलि ताहि जाइ दुआरे छलियै। तंग होके घर से बाहर निकल गेल ये दुनू गोरा। ये ने सुन। की कहलियै? ई के छै कहे वाला से कहू तऽ। तोरा के कोन छियै? दरकार है तपरू? आय कोन दरकार है हमरा दरकार? घर में चाहे कुछो होय, आय तोरा की मतलब? तुम घर के सदस्य छ जे लन सजेशन दिए ला। आ जे घर के सदस्य नहीं छियो मानलियो, मगर इस समाज के लोग तो हम छिए न रे। हाँ तो समाज के लोग छथिन ना, तो हाँ। 4 दिन जाके पेट भरि दौत ना। सुनू। दौत ना खाइ ला। अगर हमरा अरे सॉरी की छलै यौ।